शास्त्र कहै छै जे बिना प्रयोग। श्रीमद् भागवत कथा ज्ञान यज्ञ में श्रद्धालुओं की अपार भीड़ जुट रही है। भागवत कथा के मर्मज्ञ ज्योतिषाचार्य डॉक्टर देवकृष्ण झा ने कहा कि मानव अपने जीवन में जो भी धार्मिक अनुष्ठान, व्रत, पूजा पाठ आदि करते हैं, उन सभी कर्मों का एकमात्र लक्ष्य होता है परमात्मा की प्राप्ति। उस परम तत्व को प्राप्त करते ही मानव के हृदयगत अंधकार नष्ट हो जाते हैं, सारी ग्रंथियां खुल जाती हैं, बौद्धिक भ्रम और संशय दूर हो जाते हैं, जीव कर्म बंधन से मुक्त हो जाता है। इसलिए उस परम तत्व को प्राप्त करना ही मानव जीवन का परम लक्ष्य है। भगवान के चरणारविंद में हमरा सबके प्रेम बढ़े, स्नेह बढ़े। सातो मोक्षपुरी, हिमालय आदि सब पुण्य पर्वत सब एहि कथा स्थल में आबि के विद्यमान रहै छथिन। श्रीमद् भागवतम पुण्यमायुरारोग्य पुष्टिदम पठनात् श्रवणाद्वापि सर्व पापैः प्रमुच्यते। एहन जे पुराण के महत्ता छै, ताहि पुराण के पाठ केला से, पारायण केला से, कथा श्रद्धापूर्वक श्रवण केला से, घर में पुराण के राखि के नित्य पूजन आरती केला से पुण्य प्राप्त होइ छनि, प्राणी के आयु अर्थात आयु प्राप्त होइ छनि, आरोग्य प्राप्त होइ छनि, पुष्टि प्राप्त होइ छनि और सर्व पापैः प्रमुच्यते, सब पाप, सब प्रकार के पाप से मुक्त भऽ जाइ छथि प्राणी। एहि कलयुग में प्रत्येक प्राणी क्लेश से ग्रसित छै। सबके मोन किछु ने किछु अशांत रहै छै। प्रायः वेद व्यास जी लिखै छथिन।